श्री सीताराम दोस्तों, केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि नीक हैब। आइ अभी तुरंत सुत के उठलहुँ ये, पता चलल हन एकटा एहन बात, सुनलाके बाद तऽ की कहू, नींद उड़ि गेलै हमर, नींद उड़ि गेलै। अहूँ सबके नींद उड़ि जायत ई बात सुनबैत। बात ई है, स्क्रीन पर जे बच्ची के अहाँ देख रहलियै ने, एकर उम्र छै 8 से 10 साल के बीच में हेतै ई बच्ची। और ई बच्ची के जेना गांव के चाचा सब होइ छै, ओहिने चाचा सब ई बच्ची के, एकटा चाचा रहे एकर, ई बच्ची के रेप कए देलकै। और रेप केला के बाद तेजाब नमक ई सब डालि के ओकरा दफना देलकै। और ई बच्ची कसूर की रहे जनै छियै? ई 8 साल के बच्ची उ गेल रहियै मेहंदी तोड़ै लए। बेगूसराय के घटना ये ई। अभी तुरंत हमरा ई न्यूज मिललै ये, रात के बात छै या काल्हि के बात छै, ई हमरा पता नहि चलल रहे। अचानक हमरा पता चलल, फोन केलक दोस्त सब, हे रे देखी ने एना एना वाला बात भए गेलै, चलबही देखै लए की भेलै की नहि। फिर हम कहली की जइयै, अब तऽ भए गेलै भए गेलै। पप्पू यादव जी भी पहुँचल रहे। पप्पू यादव जी, हेलो भाई मेरे, ये तो पूरा मानव तस्करी है भाई मेरे, इसका घर पूरा मतलब हमको लग रहा है कि स्थिति अच्छी नहीं है, बहुत लाश हो। देखते हैं, देखा जाए। फिलहाल हम लोग आए हैं, थोड़ा सा सहयोग करे लोग। चलिए आप लोग आइए तो, सब लोग आइए तो, सब लोग बाहर आइए, सब लोग बाहर आइए। जी गेल रहथिन। भले यहाँ केतनो भला बुरा कहियो पप्पू यादव जी के, बिहार में घूम टहल के पीड़ित परिवार के पप्पू यादव के अलावा कोई नहीं जाए है देखै ले। और उ जे चचा रहथिन जे बलात्कार कए के अपन भतीजी के मारि देलखिन, हुनका दिया कहै छै जे उ, हुनका दिया कहल जाइ छै जे बीजेपी के कार्यकर्ता भी रहथिन। उनकर ई आलीशान वाला बंगला छै, बहुत आलीशान बंगला। जे घर के उ बच्ची रहिए, गरीब परिवार के बच्ची रहिए उ। होइ छै ने गाँव घर में अपनो आर केकरो केकरो चचा चचा कहि दै छियै, ओहिने बात रहिए। तऽ ई गरीब परिवार के बच्ची रहिए और उ अमीर घर के चचा रहथिन। मेहंदी तोड़ै लए बच्ची गेलै, ओकरा फुसला बहला के बुला, 8-9 साल के बच्ची रहिए, बुला के ओकरा साथ गंदा गंदा काम कए देलकै और ओकरा फेर मारि देलकै। बिहार सरकार से हम गुजारिश करै छी, गुजारिश करै छी कि एहन एहन आदमी के न जेल में डालू, न ओकरा आसानी से मारू, तड़पा तड़पा के मारू, गाँर में सिगरेट दागि दिअ, आँख पर सिगरेट दागि दिअ, अगरबत्ती झरका के करेज तोड़ि दिअ, मारू लेकिन ओकरा आरके तड़पा तड़पा के। 4-5 टा आदमी पकड़ेलै या सुनला में एलै या, आब के के छै देखला के बादे पता चलतै, ओ जेबै वहाँ तभिए पता चलतै। लेकिन मोन उठि गेलै या बिहार से, ई बात तऽ पक्का यऽ। बेगूसराय केना केकरा साथ की रिश्ता बनेतै आदमी से हमरा समझमे नहि अबैया। अहाँ की कहै लए चाहै छी चचा भतीजा वाला बात पर, भतीजा नहि भतीजी वाला बात पर, से हमरा कनि कमेंट बॉक्स में लिख कऽ कहू। बाकी ई फिर की कहू, हमरा मुँह से गारि निकल जायत, भोर भोर गारि दै लए नहि चाहै छी। वीडियो के जितना भए सकैया शेयर करू, ताकि ओकरा एहन एहन भोंसड़ी वाला के जे दिन पहुँच गेलियौ ने, सचे कह रहलियौ ये, काटि देबो काटि।